बेटा। हाँ मम्मी। मन दिल लगा कर पढ़िया तू। मम्मी घबराए कथी ला जा, मन दिल लगा के। अरे बाबू रे! चोर चोर, लोग लोग चोर, बचावा हमरा मम्मी तो पास। कोई चोरबा हमर पर्स छीन के भागि गेल, ओहिमे पैसा सब छै, पर्स छीन के भागि गेल। कनी अहाँ घबराउ नहि, अहाँके पर्स मिल प्लीज जायत। कनी पर्स जरूर कनी मिलत। या या, हमरा मम्मी के पास। लिअ, अहाँके पर्स मिल गेल। बहुत बहुत शुक्र धन्यवाद। करू जे हम सही समय पर एलहुँ और ओ चोरबा हाथ से पर्स छीनलहुँ। बुझाइए एहिमे कोनो कीमती सामान छलै की? हाँ, हमरा खातिर तऽ कीमती सामान छै, एहिमे कीमती छै। रास्ता पेरा में एहि तरह के आइ काल्हि लड़का सब रहै छै, बुझलियै? ई सब नशा के खातिर सामान सब चोरबै छै। ताहि दुआरे एकरा सबसँ बचि कऽ रहल करू और अपन सामान के स्वयं रक्षा करू। ठीक छै। बुझलहुँ? अगर आइ अहाँ सही समय पर नहीं अयतियै तऽ हमरा हाथ से नहीं पर्स गेल छै। बहुत बहुत धन्यवाद। एहिमे धन्यवाद के की बात छै? ई तऽ हमर फर्ज छलै हन। अरे, कोई मुसीबत में रहै तऽ जरूर ओकर जान बचेबाक चाही। नहीं, तैयो अहाँके बहुत बड़ा एहसान यऽ हमरा पर। एहन कोनो बात नहि छै। अहाँ एतुके छियै की एतै के अगले बगल के छियै की? बगल के गाँव के छी। ओ, बगले में गाँव अछि? हाँ। चलू, बहुत बढ़िया। बगल में गाँव यऽ तऽ मुलाकात होइत रहतै। हमहूँ इएह गाँव के बगल में छी, एहि सब बगले में हमरा गाँव अछि। जी, धन्यवाद। हाँ। चल, हमरा स्कूल चल जाना। चलो चलो। हे भगवान, कते नेक इंसान छलै हे गो चोरबा, जे कि हमर पर्स छीन के भागि गेल। एगो ई बेचारा नेक दिल इंसान, जे अपन जान पर खेल के हमर पर्स आबि कऽ देलक। मम्मी, आई नहीं एथुन तऽ तोल पल छी तऽ आइ चोलबा लोग के भागि जैतो। हाँ रे बाबू, लेकिन कहै छै ने, जतऽ ओकरा सन सन बुरा इंसान रहै छै ततऽ हिनका सन सन नीको इंसान तऽ रहै छै ने। सही बात। चल, हमरा स्कूल चल दे आब। हे भगवान, गौर दुनिया में एगो बेटी है। ई महादेव के कृपा से ओकरा बियाह दान तऽ केलहुँ, पर ओकरो कपार जरलै। किछु दिनके बाद एगो धिया पुता भेलै। हम भाइते मातर ही ओकर घरवाला मरि गेलै आ तहियासँ हमर बेटी ओहि बच्चाके पालन पोषणके लिए काम धन्धा करै है आ करिके बच्चाके पढ़ाबै लिखाबै है आओर हमरे एते रहै है। की करबै, बेटी है, ओकरा छोड़ि तऽ नहि सकै छियै एहि मुसीबतमे। कला बाहर छै, हम बाहर लेती अती तऽ ना। देखी बेटा, तू तऽ काम धन्धा करते करते बाहर हँ बाजारमे आ आके एतौ भी काम करबा, हमरा नहि नीक लागै है बेटी। अरे, जा तक हमरा देहमे कुब्बा छै ने आ जान छै, ता तक हम घरमे काम धन्धा करबा, तोरा खाना बना के देबा हम। देखऽ तू बाहर कमाबा खटाबा आ बौआ के पढ़ाबा लिखाबा बढ़िया तरीका से, अच्छा इंसान बनाबा बौआ के। बौआ के छोड़ि कऽ एलियै स्कूल, लेकिन की कहियो बाबू, आइ तऽ भाग्यसँ हमर ई पर्स बचल हँ। आइ पर्समे एहि महीनाके पूरा तनख्वाह छलै हन, पैसा। कहली बुआ के फीस देबै स्कूल के, से सबटा रहे आ से पर्स हमर एगो चोरबा छीन लेने छल हँ। हाँ, की बात कहै छै बेटी? सही। ठीक छौ ने तू? हाँ, हम ठीक तू छियै। ठीक छौ ने? हमरा और बौआ के कुछो नहीं भेलै, हम दुनू गोटे ठीक हमर छियै। नात ठीक ये ने? हाँ, ओकरा स्कूल छोड़ि मगर कऽ एलियै। कोन चोरबा छलो जो पर्स लऽ के भागि गेल छलो? पता नहीं बाबू। तऽ केना बचला ई पर्स, केना? हम तो भगवान भल करो एहि इंसान के, जे कि सही समय पर आबि कऽ हमर मदद केलक। पता है बाबू, एगो अजनबी जिनका हम जानतो पहचानतो नहीं छियै, हाँ, वो हमर मदद केला, हमर पर्स बचौला और हमरा पर्स लाबि कऽ देला। हाँ? हाँ। इएह कहे बेटी कि जेकरा कोई नहीं, ओकरा ऊपर वाला देखना हर छै, ऊपर वाला। अरे, आइ तक हम केकरो बुराइ नहि केलियै बेटी, तऽ हमर बाल बच्चाके साथे कोना बुराइ होतै, कोना बुराइ हेतै? तऽ कोइ नहि छै, कर भला तो हो भला, कर बुरा तो हो बुरा। सही बात छै। अगर हम केकरो बुराइ करबै तहने ने हमरा साथ बुराइ हाँ। हेतै। हाँ। बौआ के स्कूल छोड़े में देखो ना, फीस उस बुझावे में हमरा टाइम लग गेलै बाबू हो। हाँ। आइ काजो पर नहीं जा सकबो। ओ। आब केना करे, एते लेट भऽ गेलै। 9 बजे पहुँचे के रहै छै, 10:30 बजि गेलै। अच्छा, चिंता नहि कर, काल्हि चल जइह। कहि दिह कि कोनो मुसीबत आ गेल छलै जे नहि आ पेलियै। काल्हि खुना चल जइह। ठीक जा छै। पैर हाथ धोला कल पर आ खाना बना दिले खा ला। तू किया बना, हम बना लेतियै न। बुझही जे तू बाहरो खटबी आ घरो में खटबी। की भऽ गेलै बेटा? माय तऽ नहि छ, मायके बदले हम माय छिय, बुझलहक? अरे एते बढ़िया से तोरा हम शादी बियाह दान केलियै, मगर ऊपर वाला के लिखला हा, बुझ बाबू, किस्मत में नहीं छला तोरा पति के सुख। बीती बात कऽ कऽ कोनो पति के फायदा सुख नहि, नहीं छला, कोनो फायदा नहि। की कहिया, तोहर चिंता तऽ दिन पर दिन हमरा सतेने जाय है। तोहर चिंता, हमर नाति के चिंता, ओकर परवरिश केना हेतै? गेल छलहुँ पेठिया भौजी लऽ कऽ एलहुँ हार, गेल छलहुँ पेठिया भौजी लऽ कऽ एलहुँ हार, आबि गेलै लगन भौजी लगबू ने जोगार, आबि गेलै लगन भौजी लगबू ने जोगार, बहु बिना दुनिया हमरा लागैए अन्हार, बहु बिना दुनिया पूरा लागैए अन्हार, आबि गेलै लगन भौजी लगबू ने जोगार। ओते नहि मस्का लगाबियौ देवर जी। कहलहुँ भौजी, चश्मा पहिरू पहिले अहाँ। आहा हा हा हा। कहलियै जे लगन आबि गेलै हन, बुझलियै? अहाँके एते मन अछि, पेठिया गेलियै तऽ देखियौ अहाँ लए कथी अनलहुँ। ओ। लिअ, हार पहिर लिअ, केहन सोना छै? के हार छै कि चांदी के? ई फिलहाल टलहे है। टलेहे पर चाहे छै कि भौजी के हम फुसला ली? अखन गरीब देवर यऽ ने, ताहि दुआरे जाकऽ जे छै से टलहे के। कहलहुँ भौजी जे लगन पाती आबि गेलै हन, बर तोहार सब तऽ आबै नहि छै, घटक सब तऽ अबै नहि छै कतौ। देखै छी पूरा दाढ़ी मोछ सबटा पोकल जा रहल यऽ। अहाँके की विचार यऽ कि बोतू जकाँ हम महकि जाइ? अहाँ किया बोतो जकाँ महकबै? गाम में अहाँके एगो बहिन लागत ने पितियत, ओकरे से हम अहाँके सेटिंग करा दिलियै यौ देवर जी। दूर तोरी में ई सब बात नहि बाजू। कहलहुँ साँझे किया केबाड़ बंद कऽ लै छियै? किया, अहाँके भाईजी ना हाँ बहुत परेशानी करैत रहे, की कहू अहाँके। दूर जाउ, अहाँ किया पूछै छी? पता यऽ अहाँके? हाँ। जब अहाँके शादी हैत ने तऽ भाईजी तखन काल लेटो से गेट बंद करे, अहाँ तऽ 4 बजे दिने में बंद कऽ लेबै। हमरा तऽ कखनो काल कहैत रहैया बियाहे नहि करी। किया किया? एहि दुआरे करी कि बियाह में बड लफड़ा। किया? हाँ, अखन हम खुला छी एकदम, कहीं जाय आबै इम्हर उम्हर छी, आ बाद में जाकर बियाह के बाद मनहा जायब खुट्टा पर में, फेर कहै छी ओहि नादि में से खाइत रहू। देवर जी कली न बिया। अरे वाह। ए देवर जी कली न बिया, बचल रह हम परेशानी से। अरे मेहरी आई रोब चलाई, पूछी न एक लोटा पानी से। किया नहीं? आ नहीं करब हम बियाह, बचल रहब परेशानी से। देवर जी कली न बिया, गोर जत बाइब देवरानी से। देवर जी कली न बिया, गोर जत बाइब देवरानी से। आ, आ, को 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 ब- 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 भैया भैया भैया, हालियो हालियो, ई कथी कनियो अथी ने लाज होइ छै, सामने मे अथी कर रहल जा, जा सामने जा मे। जा, कोन ऐसन काम? कथी के लिए जहाँ बिन बिनाय लगै छियै? केना ने हम बिन नहीं हैं? ऐसे भाईजी यौ, कतऽ गेल छलियै कागज लऽ कऽ? ब्लॉक गेल छलियै, सर्वे होइ छै से। ब्लॉक गेल छलियै? हँ। हाँ। की भेलै, नहि भेलै काज? नहि भेलै काज। की करियै, हमरा अपने जाय पड़तै की? हँ हँ। सब जमीन वाला कागज सब हमे छै? सब छै लागल। फॉर्म भरा लेलियै? फॉर्म तऽ रखने छै भरि के ओते। तऽ हम कहलियै कि जे अहीं देखियौ ने, हम घरे पर रहितियै आइ। हाँ, हम जे बनाउ, अपने रहबै घर पर ना। जा जा जा, तऽ हमरे जाय पड़तै। एनी टाइम घरे में घुसल रहै छै, एनी टाइम। अच्छा अच्छा अच्छा। कहलहुँ भौजी। हाँ देवर जी। भैया देखियौ, हमरा भेज रहल यऽ ब्लॉक, आ बुझाइए अहाँके वेरिफिकेशन आइए करत, ताहि अहाँके दुआरे। भैया से कथी वेरिफिकेशन होय वाला है? किया? अतना टा के तऽ हेबे करे, उ ने कहे ई नीचा छुए तऽ ऊपर छू जाए, ऊपर छुए तऽ नीचा छुए, से अहाँके ओ, भाईजी नहि बुझलियै। अरे चौकी पर हम चढ़ै छी तऽ कुदी कऽ चढ़ैया, इहो कहीं भेलै हँ? कहै अरे छै- बराबर वाला रहे तब नीक कहै रहै छै छै। चुट्टी छोट रहै या बड़का रहै, बड़का बड़का हाथी के कान में घुसि जाइ छै तऽ तांडव करा दै छै, धुआं निकालि दै छै। आ दूर जाओ भाईजी, तऽ अहाँ केतना टा के तऽ भाईजी जी के पछ नहि लड़बै, मगर एगो बात कहै छी। हाँ। हमर देवरानी ने खूब सुंदर खोज के लायब। तू तऽ बकिया नहि करे, हम खराब लागै छियौ? हाँ, हाँ। ई नीक लागै छै। ना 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 ना। अथी हो। कहलियै घरे पर आबे? हाँ हाँ, घरे पर होबे। चलू ने साथे दुनू आदमी चलै छी। साथे हम नहि जायब, अकेले हम। देवर जी, हम चलू। अपना बियाह कऽ लेलकै भौजी नन में खाली मोन लगै छै, आ हमरा अकेले भेजऽ चाहे, अकेले भेजऽ लए चाहै छै। तऽ मोन नहि लगतै। यो देवर जी, हमरा ला गोलगप्पा ले ले आय, हमरा खट्टा मीठा बड़ा किया खाइ के। भतीजा अबै वाला छै की? हाँ छै, 2-3 महीना के। देखा, कोनो बात हमरा नहि कहत आबैया। हम तऽ नहि देखै छी, नहि नीक पिन लागैए। पिन किया करे केना ने हम पिन पिन करू? देवर जी गेलखिन ना ब्लॉक तक कि उधर से ले लेते खरीद के। हम आनि के नहि दै छी ना। अरे वो बात नहीं छै। एहन हम देखलहुँ हन, दियोर पीछे दादा फिरै छै, हमरा पीछे कहाँ रहै छै एते। हे भगवान, हाय काज पर जायमे फेर देर भऽ गेलै। हर दिन 9 बजे पहुँचऽ के रहै छै। ई साइकिल के लड़खड़ाइ छै? आ मम्मी गई, आब एकरा की भेलै? हम की करू? चलतै जा। ई चक्का बैठ किया गेलै? पिछला बैठ किया गेलै? हे भगवान, अब हम की करिए? केना के काज पर पहुँचबै? फिर लेट भऽ गेलै। हो, की करू हम? हो दिल लग गेलै ओढ़निया वाली। ए हे हे हैं? ए अहाँ ओहि दिन जे अहाँसँ मिलल छलियै? हाँ हाँ। की भऽ गेल? ई कोनो साइकिल गड़बड़ी भऽ गेलै हन की? हम देखियौ ने, जाइ छलियै बाजार तरफ, लेकिन बीचेमे साइकिल बिगड़ि गेलै हमर। लेकिन ई बात छै, हम तऽ सोचने छली कि पता नहि कहिया मुलाकात हेतै या नहि हेतै, लेकिन देख लियौ, फेर मुलाकात भए गेलै आखिर। ए साइकिल गड़बड़ा गेल हन? जी। ओ और बाजार से समय पे पहुंचना बहुत जरूरी छै। ए साइकिल चला लै छियै नहि? अरे वाह, अहाँ तऽ काफी काबिल तारीफ यऽ। आइ ओ बच्चा नजर नहि आबि रहल छै जे अहाँके साथ छलै बच्चा? ओ स्कूल चलि गेलै। ओ स्कूल चलि गेलै? हाँ। अच्छा अच्छा। ओकरे स्कूल छोड़े के चक्कर में तो हमरा लेट भ गेल हन। ओ ओ बच्चा के छलखिन हन? नहि चिन्हलियै हम। हाँ। अहाँके के लागत? हे भगवान, केना हम कहिए कि हमर बेटा है? कहबे अगर हमर बेटा है तो नहीं ठीक वाला बात नहीं छै, कोई ना कोई बहाना तो करऽ पड़तै। आ ओ बच्चा के बारे में जे पूछे छियै, ओ हमर बहिन के बेटा छै। ओ अहाँके बहिन के लड़का छथिन? हाँ। अच्छा चलू, बहुत बढ़िया छै, लड़का ओतऽ रहै छलै छै हन। ना। ओ हमर मायके में है। अच्छा, पढ़वा अच्छा। लिखवा ओकरा सबटा जिम्मेदारी हमर छै। ओ इम्हर कतऽ जाइ छलियै हन? हम बाजार जाइ छी, काज करै छी हम बाजार में। काज करै छियै? हाँ। अहाँ काज करै छियै? जी। अरे वाह। और देखियौ ने, लड़की भऽ कऽ अहाँ काज कऽ रहल छियै, घरमे कोइ मर्द पुरुख नहि छथिन काम करै वाला? मजबूरी छै, नहि छै कोइ मर्द पुरुख घरमे। बस एक बुजुर्ग पापा छथि हमर, ओ घरमे घर रहै छथि बौआके लऽ कऽ। हे भगवान, लड़की भऽ कऽ ई काज कऽ रहल छै, एकरा मदद करबाक चाही। एना करू, अहाँ एतऽ साइकिल लगा दियौ, हम अपन हमर बगलेमे हुआ दोस्तके घर छै, ओकरा कहि दै छियै ठीक करा कऽ राखत, आओर चलू, अहाँके हम जतऽ काज करै छी हम ओतऽ छोड़ि दै छी। अरे ना ना, एक तो पहले ही अहाँके बहुत एहसान यऽ हमरा पर, बहुत एहसान। ओहो दिन हमर पर्स जे छिनायल रहै तऽ अरे अहीं कोनो बचेने रहबै। एहसान के बात नहि छै, इंसान उएह होइ छै जे दोसर के मजबूरी में काज अबै छै। अहाँ साइकिल ओतऽ लगा दियौ, हम दोस्त के फोन कऽ दै छियै। ई लाउ, एकरा एहिमे टाँगि दै छियै, आउ चलू। अरे बैसू ने, कोनो दिक्कत नहि, बैसू बैसू, एकरा लगा दियौ साइकिल, हम तुरन्त फोन कऽ दै छी, ओ आबि जेतै ने। ठीक। आओर एकरा ठीक करा कऽ आओर एतऽ राखत घरके पास, अहाँ रिसीव कऽ लेबै। चलू, आउ बैसू। एते ज्यादा एहसान पहचान केने जाइ छै, केना के के एहसान के बदला चुकेबै हम? चुका देबै ने। चलू। कहलहुँ ओहि दिन तऽ जल्दी जल्दीमे अहाँसँ नामो नहि पुछलहुँ, की नाम भेलै अपनेके? हमर नाम? हाँ। फोफी कुमारी। ओ फोफी, अरे बिल्कुल देसी नाम। के नाम रखलक अहाँके? हमर मम्मी। मम्मी? हाँ। अरे वाह। वैसे अहाँके की नाम भेल? दीपक। दीपक? दीपक मतलब रोशनी, उजाला। से तऽ सही बात कहै छियै, जहियासँ हमर जिन्दगीमे एलहुँ हँ तहियासँ हमरा जिन्दगीमे उजाला ही उजाला करि देने छी। लेकिन एगो बात कहू अहाँके? हाँ। अहाँ जे काज करै लए जाइ छियै ने तऽ हमरा बिल्कुले नहि नीक लगैया। जब इंसानके ना समय और हालात के रहै छै, ओकरा पास मजबूरी रहै छै, तब जाकऽ ओ काज करै छै। तऽ हमरा लाइक अगर कोनो मदद हेतै तऽ कहब, हम जरूर अहाँके मदद करब। आ, ना ना, एगो बात पुछिए तोला छियै। की बात? एगो की दूगो पूछा ना, की बात छै? कहलिया, देखै छियै हमरा स्कूलमे हाँ। सब छोला सबके पप्पा आबै है कन चॉकलेट लऽ के आ स्कूल से मोटरसाइकिल पर बैठा के लऽ के चलि जाइ है आ स्कूल छोड़े है मोटरसाइकिल पर, आ हमरा तऽ रोज के रोज खाली मम्मीए लऽ जाइ है स्कूल आ स्कूल से लऽ आबै छै। आँय, हमर पप्पा कहिया एतै आ हमरा स्कूल पर कहिया जेतै छोड़ै लए आ कहिया मोटरसाइकिल पर बैठेतै? हे भगवान, जब भी हमरा लग हमर नाति बैठैया तऽ बस हमेशा इएह सवाल पूछे कि पप्पा हमर कहिया एतै, पप्पा हमर कहिया एतै। और एकरा से हम हमेशा झूठ बोलैत रहै छियै, मगर आखिर कहिया तक, कहिया तक हम झूठ बोलबै, कहिया तक? एक न एक दिन तऽ एकरा पता चलिए जेतै। ना ना बताक ना, बताक ना, जल्दी बताक ना, हमर पापा कतऽ है के काक ना। चब चला चब पूछैत लो तोल पापा कतऽ लो यो? आय तोल पापा तऽ एबो नहि कॉलेज छौ स्कूल पर छोले ला तोला। देख आ चब के मोटरसाइकिल पर आबे पापा छोले ला, हमरा बड़ा चौख लागैत लो या। बाबू चुनाला। हाँ काक ना। एम्हर आबऽ, देख जब तू बहुत छोटका छलहक ना, कनिए टाके जब गोदी में छलहक, हाँ तभिए तोहर पप्पा एहि दुनिया से चलि गेला छोड़ि के। एहि दुनिया से चलि गेलै, यानी कि हमर पप्पा मरि मरि गेलै? हाँ। हे भगवान। तहिया से एते दिन में तू जब कहियो ने हमरा बतेला कि तोहर पप्पा आब एहि दुनिया में नहीं छौ। नहीं कानना। हमर मम्मी अकेले काम क क के हमरा पढ़ाबै लिखाबै। हाँ, किया नहीं पढ़ेता लिखेता? अरे तहिया जे तोहर पप्पा मरले, जहिया से तोहर चाची चचा सब सब ओकरा घर से निकालि देलकै, और तऽ हमर बेटी है ने उ, हम केना छोड़ दितियै? हम एतऽ पर रखलियै तोरा, हम तोरा मम्मी के तोरा पालन पोषण के लिए। धीरे धीरे तू बड़ा भेलहक, तोहर मम्मी काम काज कऽ के तोरा स्कूल में नाम लिखेलका, पढ़ाबै लिखाबै छ। बौआ मन लगा के तू पढ़ लिख, ताकि तू आगे चल के कुछ बनी ह। ना ना, एगो बात और पूछे छिया तोरा से। की? आखिर हमर मम्मी कब तक अपने छे नौकरी क क के हमरा पढ़ेतै लिखेतै कब तक? आय मम्मी तऽ कोनो मर्द तऽ नहि छै जे कमा कटा के आनतै हमरा पालन पोषण करतै। मम्मी तऽ एक औरत है ना, आय आ औरत भऽ के बाजार में जाए फैक्ट्री में काज कऽ लै छै, आखिर कब तक ओहि फैक्ट्री में काज कऽ लैत रहतै हमरा पालन पोषण कऽ लैत रहतै? हे भगवान, ई बच्चा होके कते भर के सवाल कहि देलकै, कते भर के सवाल कहि देलकै, मगर सही कहलकै। अरे एगो औरत के एगो मर्द के बिना जिंदगी अधूरा होइ छै, और एगो मर्द के एगो औरत के बिना जिंदगी अधूरा होइ छै, अधूरा होइ छै। सही बात कहलकै हमर नहि। कब तक हमर बेटी अकेला जिंदगी गुजारतै, कब तक? लोक सब केना खाइ छै कोटा वाला चाउर? हमरा सबके तऽ कोटा वाला चाउर के भात एको रत्ती नहि नीक लगैया, तैं हम कोटा वाला चाउर के बेच लै छियै आ निमनका चाउर खरीद लै छियै आ तब हमसब खैली। हमर दियोर कखन गेलै बाहर जे अभी तक नहि एलैया, पता नहि कखन एतै नहि एतै। आ जब तक हम पूरा काम काज कऽ लेलियै हुनका आबे के अभी तक पता नहि कहाँ छथिन। भौजी आउच, इएह हमर अंगना। देखियौ आइ एगो नया आदमी के लऽ कऽ एलहुँ हन। कहलियै कि आइ चलू आइ हमरा ओतऽ, हम अहाँके घर देखाबै छी। आउ, आबू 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 आबू, बैसू। नमस्ते नमस्ते नमस्ते। के छथिन? देखियौ ने अहाँके दियादनी लेल ठीक रहत? लड़की बहुत बढ़िया छै। गई दाई के दा, हल्ला नहि करू। जहिया जहिया गेलियै हन किछु दिनसँ मुलाकात बराबर चलि रहलै हन। अच्छा ठीक है। बात चलि रहलै हन, लेकिन ओझरायल छै, सोझरेले हन। अच्छा, नहि सोझरा दै छियै। सोझरा लेबै, सोझरा लेबै। हाँ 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 हाँ, आउ ने, बैसू ने, अपने अंगना समझू। बैसू बैसू। बैसू बैसू बैसू। बैसू। हाँ, तब तक हम चाउर फटकि दै छी। नहि दादा दादा, हम अपने चाउर फटक लेबै। या बौआ, कहलहुँ कि आर सब ठीक यऽ ने? जी सब ठीक छै। कई भाई बहन छियै? हम भाई बहन में अकेले छियै। अकेले छियै? हाँ। ए, कहलहुँ अहाँके शादी भऽ गेल या कि शादी? हाँ, से तऽ सिन्दूर नहि लागल, अहाँके शादी नहि भेल यऽ। ए, तऽ आर कतौ बात उत चलिए कि शादी बियाह के? जी अखन तक सोचलिए हन नहीं शादी ब्याह के बारे में। नहीं सोचलिए हन? हमरा देवर जी से कते दिन से माने भेंट घाट हो रहले माने। कहने नहीं छथि? हाँ कहलखिन। तऽ एगो बात कहू? की? हमर देवर जी अहाँके पसंद यऽ कि नहि? अरे हिनका सन के नीक दिन इंसान मिलनाइ तऽ एहि युगमे बड़ा ही मुश्किल छै। ई जेकरा किस्मत में होथिन ना उ तऽ भागवाली होते। ओ तऽ माने कि अहाँके तरफ से हाँ। आब ई देखियौ, हम तऽ चाहै छी कुछो अहाँ हँसी मजाक करी। हम तऽ चाहै छी कि एहि घरके अहाँके हम मलकिनी बना दी। अरे अरे अरे, जा, बात सुझरेलै? बात तऽ सोझरा गेल। नहि नहि सोझरलै। की सब पूछलियै? कोइ अहाँ दिबै एको रत्ती नहि नीक छै। हम नहि नीक छियै? कहै छी कि हिनका लेखन कोइ नहि छै एहि दुनियामे, बहुते गेल गुजरल इंसान छी। अहाँके तऽ बहुते बुराइ करै छल सचमे। अरे ना ना, एहन कोनो बात नहि छै। हम बुराइ कहाँ केलियै? कहलहुँ हँसिए मजाक सब होइत रहतै कि किछु चाइयो पानी हेतै? चाय पानी तो अपना देवरानी जी के जरूर हम पिएबै। की चाहै छियै कि अहाँ आइए राखि लियै घरमे? हाँ, हम तो चाहे चाय से हिनका जा ही नहीं देबै। सुनू ने, की कहि रहलियै भौजी हमर? आँय, की एतऽ रहऽके विचारमे छै? जा। अभी श्रीमान जी के शादी नहीं भेल छै, बुझलखिन? शादी हो जात ना तऽ दुनू प्राणी आराम से बतियाइत रहब ढेर सारा बात। कहिया शादी हेतै नहि हेतै से नहि जानि। अरे हम तऽ चाहै छियै जे हिनकर विवाह इएह घरमे भऽ जाय आओर काश दुनू दुल्हा दुल्हिनके बंधनमे बन्हि जैतियै, कतेक नीक लगतै। किया कानै छ? नहि कान। मम्मी बियाह कऽ के चलि गेलै, हमरा नहि लगल। बुझी तऽ कहिया तक रहितो मम्मी, कहिया तक? आय, अरे बड़ी मुश्किल से तऽ जोड़ी बंधन लगले बौआ। आय, आ तू जिद केन छ कि हमहूँ जायब, हमहूँ जायब। देख ना, बैठ यहाँ पर, बैठ बैठ, नहीं काना। हमहूँ जेबै। देख। मम्मी जादे हमहूँ जेबै, तू हमरा किया रोकि लेलऽ? देख, मजबूरी छलै तैं दुआरे हमरा रोके पड़लै, नहि तऽ मजबूरी छलै। देख। तऽ हमरा नहि लऽ जेतै? लऽ जेतै, लऽ जेतै। देख, हाँ, तू नहीं काना, हमरा पास रह, तोरा लग नाना है ना। आ कहियो कतार तोर माई एतऽ मिले ला। नहि, हम तोरा लग नहि लेबै, हम मम्मी लग जेबै। किया जिद करै छ? एक तऽ हमर बेटी के किस्मत खराब छलै जे ओकर पहिला पति मरि गेलै, आ ऊपर वाला कृपा से बड़ी मुश्किल से जोड़ी बंधन लगलै नाती, और ओकर घर बसलै, ओहि पर तोहर अगर पता चलतै कि ओकरा बेटा है एगो तऽ ओहो छूटि जेतै। ताहि दुआरे बाबू नहि कान, नहि यार, जरूर एतौ माय मिलै लए। कहलकै हन कि हम एबै अपना बेटासँ मिलै लए कहियो कहियो। तू हमरा पास रह ना, हम तोरा जे चाही ओ देबो, खेलौना देबो, पैसा देबो। आँय? मम्मी के याद आबैया। मम्मी के याद आबै है तऽ हम तोरा मम्मी से बात करवा देबा, बात करवा देबा, बुझला? अभी चल घर, चला घर, चला चला घर। काल्हि तक जेकरा देखऽ लए तरसै छलहुँ ओ आइ हमर जीवन संगिनी बनल। सुखल फुलवारी में आइ कते सुंदर गुलाब खिलल। केना दुनू आदमी के एक साथ मिलन भेलै, फेर प्यार भेलै और फेर प्यार ही केना विवाह में बदलि गेलै और दुनू आदमी एक साथ जीवन जियो और मरो के कसम खा कऽ आइ एक बंधन में बनि गेलियै। कतेक कुदरत के करिश्मा भी बड़ा अजीब छै, बड़ा अजीब। अहाँके पाबि कऽ हम धन्य भऽ गेलहुँ। जब पहिला बेर अहाँके देखलहुँ तऽ हमरा यकीन नहि होइ छल कि दोबारा मिलन हैत, लेकिन जहिया दोबारा मिलन भेल तहिया ई यकीन नहि छलए कि हम अपन दिलके बात कहि पायब अहाँके, लेकिन पते नहि लागल धीरे धीरे कोना प्रेम भेलै और कोना प्रेम ई विवाहमे बदलि गेलै। हम अपन जीवन के हरेक चीज अहाँके बतेलहुँ, लेकिन एक बात अहूँ भी कोनो भी एहन चीज हमरासँ छुपा कऽ नहि राखब जे काल्हि जाकऽ ओहि बातके खातिर हमरा मनमे तकलीफ हुए। जीवन के हरेक सच्चाई जेकरा साथ रिश्ता लागे ओकरा बता देबाक चाही। अखनो किछु नहि बीतले हन। अखनो अगर अहाँके मनमे कोनो एहन बात अइ जे अहाँ नहि हमरा कहि पाबि हैब तऽ ओ बात कहि सकै छी। हमरा ओहि बात लऽ कऽ कोनो किछु नहि हेतै, लेकिन अहाँ हमरासँ कोनो बात छुपायब नहि, जे बात काल्हि जाकऽ हमरा पता लगै आओर ओहि बात खातिर हमरा अहाँके ई रिश्तामे धरा रहबै। एहन कोनो बात नहि छै, हम कोनो बात नहि छुपेने छी अहाँ से। अरे हम मजा करै छलहुँ अहाँसँ। हमरा कहैके तात्पर्य छलै हन कि कोनो एहन बात नहि छुपायब। कोनो बातके दिक्कत तऽ देर कोन बातके छै? अब तऽ एक साथ रहऽके छै, एक साथ जियऽके छै, एक साथ मरऽके छै, तऽ फेर शर्माबऽके की बात? हमरा बुझाइए अहाँ घबरा रहलहुँ हन। ई घबराहटके कारण हम जानि सकै छी। कोनो एहन बात नहि, आब तऽ साथे साथ रहऽके छै। एहि घबराहटके कोनो कारण? ना, कोई कारण नहीं छै, बस कनी हमरा माता के मंदिर से माथा टेक के आवे के है। अरे वाह, हाँ, ई तऽ और खुशी के बात। चलू दुनू आदमी चलै छी। अरे ना ना, और दुनू आदमी माता के मंदिर में आशीर्वाद मांगब। ना ना, अहाँ नहीं, अहाँ घरे पर रहो, बस हम गेलो और तुरंत अरे आबि जायब। अपना दुनू आदमी एक साथ बंधन में बन्हलिए हन तऽ एक साथ मंदिर में चलबै ने, तऽ एहिमे अकेले अहाँ जेबै ई बढ़िया नहि ने बात। अच्छा। चलू हम लऽ कऽ चलै अरे छी ना। और भैयो भाभी के लऽ लेबै। ना, चलल जेबै दुनू गोटे के एक साथ, लेकिन आइ ना, कोई और दिन। तऽ फिर अहाँ असगरे केना जेबै? हम चल जेबै ऑटो पकड़ कऽ। लेकिन हमरा नहि ठीक बुझा रहल यऽ ई। अहाँ ज्यादा सोचू ने, बस अहाँ आंगन में रहू, हम तुरंत गेलो और तुरंत वापस एलो। सुनू तऽ एक बात और, हाँ। जब अहाँ अगर जिद करै छी तऽ दूर नहि जायब, पास में ही नजदीक में ही मंदिर छै, तऽ ओतऽ मंदिर अहाँ अगर अहाँ बुझि समझ सकै छियै कि अहाँ कोनो मन्नत मंगने हेबै, हाँ। तऽ नजदीक में ही माता के मंदिर छै, ओतै से भऽ कऽ चलि आउ। ठीक छै। ठीक छै, आब हमहूँ आराम करै छी। ठीक छै, जल्दी आयब। आहा, इंतजार करब अहाँके। हे भगवान, ई कते नीक इंसान छै, कते ज्यादा विश्वास करे हमरा पर, लेकिन हम की करे छियै, ओकरे से झूठ बोले छियै। नहीं, ई सच के अखन हमरा छुपाइए के रखऽ पड़तै, छुपाइए के। ले ना बुआ, खा ले ना। चुनालाल खा ले ना, एक और खा ले। अब खा ले। नहीं खा, मम्मी नहीं जा। हे भगवान, जहिया से हमर बेटी गेले हन तहिया से सारा खूब काने है, काने है खूब। की करिए हम, की करिए? केतबो बुझाबे से समझाबे तो तैयो बात मानबे नहीं करे। हमरा कहने छलै कि बाबू एबो हम भेंट मुलाकात करे ले, जे ओहो नहीं एले भेंट मुलाकात करे ले। अरे छोड़ा, बस बेकल भऽ के कानिते है, कानिते है, बिना दाना पानी त्याग देलकै हन मम्मी के बगैर। बउआ रे, इधर इधर, हमर नाती, हमर सुंदर नाती है, हमर बढ़िया नाती है। कथी ला जिद केल छ? खा ले। एबे मम्मी करता नहीं मम्मी। जाब, हम नहीं खाएब। अच्छा, मम्मी के हम फोन कऽ के ना बुला लेबै तखन। नहीं, हमरा ठीक बुला छै? दे, हम देखब मम्मी के। अच्छा, मम्मी के देखबह ना तऽ हम लऽ चलबै तोरा मम्मी के। बौआ खा ला, खा ला। बाबू, गोर लगै छी। मम्मी एलै, हमर मम्मी एलै, हमर मम्मी एलै। कैला कनै छी तू? कैला कनै छी? नाना के परेशान करै छी? जहिया से तू गेली है ना बेटा, तहिया से खूब कानै हो, दाना पानी त्यागने छलो। ई कहै छलै मम्मी लग जा, मम्मी लग जा। आ कते हम बुझलियै समझलियै तैयो बात नहि मानै छौ। आ तू कहने छली बेटा कि हम एबै मिलै लए, तऽ किया एते समय लगा देलक? बाबू, की कहै छ बेटा रे, एना नहि कानै। तू जे कनबह तऽ नाना परेशान होता ने। आँय, नाना तोरा लगे चिंता करता। तू कतऽ चलि गेल छलै हमरा छोड़ि के? तू तऽ बुझै छी ने हम तोले हाथ के खाइ छियै। खल खल बाबू, ओतऽ तऽ बहुत नीक लोक छै। तोहर पाहुन हमरा बड्ड मानदान करै छै। निमहान कुछ पुछबो करै छ? पूछे ला तऽ पूछे है बाबू, लेकिन हम ई बात अखन तक छुपा कर रखने छी। हमरा समझ में नहीं आबै कि हम कोना बतबिए। कहीं ई बात बतेला से हमर दुनू के रिश्ता नहीं खराब हो जाए, ताहि के डर से नहीं बताबै छी हम। हमरो तो वएह डर लागल रहे बेटी, कहीं पता चलते नेमहान के कि तोरा एगो बेटा यऽ तऽ न जाने की सोचथिन की करथिन। वएह सोच सोच के तऽ हमहूँ परेशान रहै छी। कोई बात नहीं, धीरे धीरे सही समय अयला पर हुनको सब कुछ बता देबै। वरना परिवार बहुत नीक छै बाबू हो, हमर बड़की दियादनी, हमर भैंसुर, ओ अपने सब गोटे बहुत नीक छै। मम्मी गे, बताओ बेटी, भगवान अगर कुछ लऽ लै छै ने तऽ ओहिके बदलेमे बहुत कुछ दऽ दै छै। चिन्ता नहि कर, जहिया निभानके पता चलतै ने तऽ देखल जेतै, देखल जेतै। कहलियै हम जैतियै या कियाकि हुनका कहि कहि लेके अभी तऽ एबे केला हन, रुक ना। नहीं बाबू, फिर देर भइल तऽ बुझै छौ ने सब सवाल मम्मी सब। हमहूँ जेबो, हमहूँ जेबो, हम नहि रहब तोरा। बाबू। तू चलि जाइ छी, नीक नहि लागैए हमरा। अच्छा चल बाबू हो, कल लऽ कऽ चल बुआ के चौक तरफ कुछो कीन देबै, आ ओतऽ से लऽ कऽ चलि अयबै भूल। बेटी चल। ठीक छै, अपन बेटा के हम चीज खरीद देबै। नहीं नहीं करता लेबै हम चीज, हम तोरा चाहते बुधियार बेटा है हमर। चलो नहीं। बाबू ने हमरे, चल। गाँवो घर में गेलियै बनि बाटे तऽ सब मौगी सब बैठा लेलकै, हे ये कहू ने दियादनी कैसन यऽ, कहू ने दियादनी कैसन यऽ। देखो कनिया कहाँ है? कनिया बौआ तऽ अकेले सुतल छथिन। बौआ या बौआ देखो। ओ भौजी, अहाँ? कनिया कहाँ गेलै? हमरो आँखि लागि गेल छलै हन। कहाँ गेलखिन कनिया? हम चल गेल छलियै गाँव में बहिन बाटे ला, भरि गाँव के मौगी सब बैठा बैठा के हमरा पूछे लगलै। अरे जे ओ माता के मंदिर से एलै हम ने की। माता के मंदिर गेल छलै कनिया? हाँ, कोनो विवाह से पहिने कोनो मन्नत मांगने छलै कि विवाह के बाद हम जायब माता के मंदिर। हम कहलियै हमहूँ चलै छी, कहलकै नहि हम असगरे जायब। और अखन तक तऽ आबि जेबाक चाही, नजदीके में दुर्गा मैया के माता मंदिर छै ने, ओते दुर्गा माता मंदिर आइयो गेल छलै। बौआ, अहाँ अकेले केना जाय देलियै नया कनिया अरे मनिया भौजी, के? हम तऽ बहुत आँय? जिद हम तऽ केलियै। छेबे छलियै जाय वाला नहि साथे, हम तऽ जैतियै दियादिन के साथे। हम नहि बहुत जिद आँय? केलियै कि हमहूँ चलै छी, लेकिन देखियौ एना करै छी, हम जाकऽ देखै छियै कतऽ गेलै। ठीक है, जाओ जा तो देखियो तऽ नया कनिया मना डरो लगे, भूतला उतला देते गाम में, किनी जते नहीं जते। आ यहाँ के तो पहले अकेले नहीं जाय देवे के चाही। अच्छा हम भौजी, अइलियै, हम जैतियै साथे न तऽ अहाँ अच्छा लेके घबराय जैतियै। के बात नहि छै, हम जाइ छियै देखै छियै। आखिर माता के मंदिर पर नहि छै तऽ आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? अब हम बेटा के चीज खरीद देलिए ना, अब नाना के परेशान नहीं करते, नाना के साथ घर चल जी है कि बाबू तू यहाँ भुला बुझा के समझा के रखी। हाँ मम्मी गे। हाँ बेटा। तू कहिया अभी हमरा लैला? बाबू हमरा रे, कहिया लऽ जेबी एतऽ से? हमहूँ तऽ इएह चाहै छियै कि जल्द से जल्द तोरा लऽ कऽ अपना साथे रखो, हम साथे रखो, लेकिन की करबै बेटा, कुछ मजबूरी छै। बात तू समझल कर बाबू। तऽ तू बौआ के किया ने बता दै छी जे हमरा पास एगो बेटो या? हम अरे नहीं बौआ। बता सकै छी, तू कैला होते जिद करे छै बाबू? एकरा गोदी में ला तू जा तो, हमरो देर भऽ गेलै बहुत, हम बहाना कऽ के आयल नहीं छलियै। मम्मी है, लुक ने गनी देला, लुक ना। बेटा ना हमर बुधियार बेटा है ना। नहीं। बुधियार बेटा जा। मम्मी गे, जाओ, जाओ, कनवा बाबू दे, ने हमर- कनवा दे, लुक बाबू जा। ने। अच्छा तऽ इएह दुर्गा माता के मंदिर छै की? अरे वाह। हे भगवान, अब की होतै? निभान दाइ, निभान। सुनो इमहर, अहाँ घर पर की कहि कऽ आयल छली कि हम दुर्गा माता के मंदिर जा रहल छी? हाँ। हम हरेक मंदिर बौएलहुँ, हरेक जगह गेलहुँ, कतहु अहाँके था पता नहि, और अहाँ आबि कऽ नैहरमे बैसल छी। अहाँ एते बड़का झूठ, यानी अहाँ झूठो बजै छियै? देखो निभान, निभान, हमर तबियत खराब अरे छलै चुप तें- रहू। तबियत खराब छलै हन तऽ अहाँ हमरा फोन कऽ के कहितहुँ और हम लऽ कऽ अइतियै। घरमे बिना बतेले अकेले निकलि जेतै? नया नवेली दुल्हन के कतहु देखलियै हन अकेले घरसँ आबैत? देखो, अहाँ सब तमाशा लगा कऽ रखलहुँ हन। एहन कोनो बात नहि छै, गलती भेलै, आइ दिन के बाद कहियो जाए। गलती ने, बहुत बड़ा गलती अहाँ केलहुँ हन। मानै छी अपन गलती, आइ के बाद कहियो भी आयब तऽ पूछि के आयब अहाँ से, हम बिना बतौले नहि। अरे अगर अहाँ के अपना नैहरे अबै के छलै, बाबूए जी के अगर देखे के छलै, अहाँ कहितहुँ, हम अहाँ के मोटरसाइकिल पर में अनितहुँ, लेकिन अहाँ एते बड़का झूठ। अहाँ के हम ओहो दिन कहलहुँ कि हमरा झूठ कोनो नहि बाजब, कोनो बात रहे हमरा सत बतायब। रिश्ता के डोर बहुत कच्चा होइ छै और बहुत मुश्किल से रिश्ता के डोर आदमी सम्हालि के रखै छै। जरा सा भी गांठ पड़ै छै तऽ हमेशा हमेशा के लिए रिश्ता टूटि जाइ छै। ताहि दुआरे रिश्ता आओर रास्ता दुनूमे सम्हरि कऽ चलबाक चाही। मम्मी, मम्मी, मम्मी? कोन मम्मी? एक मिनट, इम्हर आउ, इम्हर आउ। कोन मम्मी? अब बात ई छै ई ना, अहाँके मम्मी किया कहैया? बात ई छै कि मौसी, मौसी लगती है। हाँ, मौसी छियै तऽ हमरा ई सब दिन से मम्मीए कहैत एलै। अरे, अहाँके बहिन से कहाँ हम मिललहुँ हन? ओ बाहर रहै छै ना। हाँ हाँ, एतऽ तऽ नहि सब रहै। दिन से तऽ हमही एकर ख्याल रखै छी, ताहि दुआरे हमरे मम्मी कहि कऽ बुलाबै छै। बेटा, नाना के साथ घर चल जाओ। चल। चल जाओ नाना के साथ। अरे, अगर एकरा मन होइ छै जायके तऽ चलो दियौ साथ में। नहीं। कोनो बात नहि, जेतै साथ अरे में। नहीं। अरे, ओनाहितो अहाँके मौसी के लड़का छै ने, कोनो बात नहि, चलतै ओतऽ। आउ बुआ, आउ, बैसब। छोड़ दियौ। नहीं नहीं भान, अहाँ जाओ, हम नहीं हम लऽ के जेबै। अरे, हम छोड़ि देबै ने। ना। सुनू, हम लऽ के जेबै बौआ। मम्मी, जादे जेबै। अरे अरे, हम छोड़ि देबै एतऽ, नहि अहाँ चिंता नहि करू। जाय देबै तऽ भागि के चलि बाबूजी जेबै। के साथ ओ चलि लेतै घूमे फिरे, चलू ना। अच्छा, ठीक छै, अहाँ आयब हमरा ओतऽ, ठीक छै? बाबू रे बाबू, तू सब काम खराब कर देती सब काम खराब कर देती। शांत रह, शांत रह। एना जे तू कहली मम्मी मम्मी, हम जायब अभी नमहाल के शक कऽ लेतै कि मम्मी किया कहलकै। जुबा सब मत काम चला खराब जा। हो जेतै ना। लोजा चला, तू किया ना लजा देलक हमरा? नहीं लजा देलक ना, हम तो भाग के चल सुना। हम भाग के चल जेबै, हम नहीं लुकबै, हम तो मम्मी लग जाइ छियै। देख देख, कतऽ भागि गेलै छोड़ा, कतऽ भागि गेलै? हमरा दौड़े आबै छै, दौड़ू। भागि गेलै छोड़ा, कतऽ भागि कऽ चलि गेलै? बेर बेर कहै मम्मी लग जा, मम्मी साथ जाओ, मम्मी साथ जाओ। आय, हम केना भेजी अभी? हम सोचने छलहुँ धूमधाम से छोड़ा के विवाह करू है, आ से अपने मने कऽ लेलकै शादी है। ये करे दियौ ना, अपना मन से जे बियाह शादी करके तऽ अपना दुनू प्राणी के दोष न हो ना। कोई कहते ना गांव घर के लोग से, देखी भाई भौजाई केहन लड़की से बियाह करा देलकै, देखै छी ना लव मैरिज केलकै, एकरे कहै छै लव हँ मैरिज। हँ, आ समाज की कहतै से नहि बुझै छियै। की कहतै? बा देखियौ, भोरे करके हम जाइ छी माताजी के मंदिर, आ पता नहीं मंदिर गेलै कि कहाँ गेलै, नहीं गेलै से नहीं जाए। ओ, मंदिरो नहि गेलै? ना। आ खोजऽ लागलै बौआ? हाँ, खोजे लाग गेलै हँ। ओहो, इएह तऽ होइ छै, अपने मने शादी कऽ लेलकै आ परेशान छै ने ओकरा पीछे। रोय दियौ, आइ अपना दुनू को जे कहने छियै लड़की देख कऽ शादी, तऽ की कहते हमर भाई भौजाई केहन लड़की सब बियाह कर देलक, कतऽ गेलै, नहीं कतऽ गेलै। हाँ। चाची ये। की भेलौ? गिदे गिदे, ई तऽ अहाँ के छियै? वो हमरा गाँव के तऽ अहाँ नहीं छियै। कहलहुँ हम आन ठनका छियै। हाँ। ई धुमधुमे पुल छै ने? हाँ, धुमधुमेपुर छै। देखियौ, हम मम्मी से भेंट करे ला एलियै हन, हमरा मम्मी लग कनि पहुँचा दिया ना। अहाँ मम्मी से भेंट करे ला एलियै? हाँ। हाँ। अहाँके मम्मी कहाँ यऽ जे? देखियौ, हमर मम्मी इएह गाँव में एलै बियाह कऽ के। एहि गाँव में बियाह कऽ के अहाँके मम्मी एलक? हाँ, बात एहन छै चाची, पहिलुका हमर पापा मरि गेलै, ताहिके चलते दोसर शादी केलकै हन इएह गाँव में। एहि गाँव में? हाँ। एहि गाँव में कहाँ कोई बियाह केलकै हन अभी? अभी तऽ हमरा नहीं पता है एहि गाँव में के देखियौ, बियाह नाम केलकै। तऽ हमरो नहि पता है, लेकिन हमरा एते तक पता छै कि ओकरा पास मोटरसाइकिल छै, बुलेट वाला गोली, ललका वाला। ललका बुलेट छै? हाँ। यौ, इने आउ तऽ। आइयो एहि टोला पर ललका गाड़ी बुलेट तऽ एगो अपने छै, बौआ के जे लोन पर- अपने ने छै, लोन पर निकालि के देने छलै किस्ती पर। पढ़े ला बौआ के? हँ, बुलेट। रुक जाओ। पुछियौ ने। कहली या, जाहि लड़का से अहाँके मम्मी के शादी भेलक हँ, ओ लड़का के अहाँ चिन्है छियै? हाँ, हम चिन्है छियै। यहाँ एक बेर हमरा खाली देखा दिया, हम चिन्ह जेबै तुरन्ते। ठीक छै, चलू अहाँ हमरा अगना। हाँ, चलू। के? चलू। चलू या चलू। चल। चलू तऽ। चलू केमहर? चलू ने, हम ले चलू। हम भुतला गेल छलियै, अहाँके देखलहुँ तब जाके हम अथी केलहुँ। देखियौ, ई कंगन हमर माय एहि दुनिआँसँ जाइसँ पहिले हमरा दऽ कऽ गेल छलै आओर कहलकै, एहि घरमे जे बहू एतै ओकरा तू अपना हाथसँ पहिरै है। ई दू जोड़ छलै हन, एक जोड़ भाभीके आओर एक जोड़ अहाँ लए राखल छलै हन। भाभी बुझाइया बिसरि गेलै, ताहि दुआरे अहाँके नहि देलखिन, लेकिन हम अपना हाथसँ अहाँके पहिरा देब। ई कंगन बहुत सुन्दर लागत। ई सोनाके छै आओर ई बेर कुबेरमे काजो एतै। अगर ई सोनाके कंगन रहतै, कहियो भी अगर मजबूरी एतै, कोनो चीज एतै, तऽ बुझियौ ई दुःखके आहार छै एगो। ताहि दुआरे एकरा सम्हारि कऽ राखू। आइसँ ई अहाँके। रुसल छी की? अरे हम बुझाइए अहाँके बात कहलहुँ, ताहि दुआरे अहाँ रूसल छियै। सॉरी। आब खुश भऽ जाउ। कनिया, ये कनिया, देखियौ के एलै, देखियौ के एलै। हे मम्मी, मम्मी देखा, हम आबि गेलियौ, आबि गेलियौ। हमरा नाना मम्मी कोला चला। अरे तू के कहै छै मम्मी? हां मम्मी गो। मम्मी, ई बेर बेर एकरा मम्मी किया कहै छै? लेकिन बहिन के लड़का छै ने, ताहि दुआरे मम्मी कहै छै। गै मौगी, एकरा मम्मी किया कहै छै? ये हम की जानी गेलियै एकरा मम्मी किया कहै छै? हम कोनो देखले छियै? आँय, हमरा पता है जे के है नहीं से। हमरा तऽ शक बुझा रहल ये। हमर भैया भाभी के शक बुझा रहल छै, तऽ इहो शक के दूर कयल जाय। बौआ, इम्हर आउ। अरे अहाँ बढ़िया केलहुँ जे अहाँ एलहुँ। अरे। अरे आबऽ दियौ ने, की भेलै? अरे बा, बच्चा छै ने। आयत, हाँ, बच्चा छै ने। अच्छे, बच्चा तऽ बुझियौ जे भगवान के दोसर रूप होइ छै। कहलहुँ, अहाँके ई मौसी भेलै ने? ना, ई हमर अपन मम्मी भेलै। हाँ, हमर मम्मी के देखियौ, बात एहन छै कि के नहि। अपन मम्मी कहियौ। ई अपन मम्मी, ई अपन मम्मी भेल अहाँके? हाँ, हम सही बात कहै छी। हमर पहिलुका पप्पा छै ने, से डेथ भऽ गेलै, मतलब मरि गेलखिन। तब जाके हमर मम्मी हमरा नानिए गाँवमे लऽ के चले, अपने काम काज कऽ लै छलै आ तकर बाद काम काज करैत करैत हमरा पोछे पालै छलै नानिए गाँवमे। हमर नाना कहलकै कि दाइ गे, कते दिन तक एना लबै? दोसर शादी कऽ ले। तब जाके अहाँसँ शादी केलक हन हमर मम्मी। आ हम कहलियै ने मम्मीके जे मम्मीके तू अपना चाहते हमरो लऽ चल, तऽ कहलकै कि सब बात हम कहि देबै ने पप्पाके, तब लऽ जेबो तोला। कागज के नैया ज्यादा देर तक पानि में नहीं रहै छै। किछे देर पानि में रहला के बाद ओ अपन रंग देखा दै छै, गलनाइ शुरू भऽ जाइ छै। एनाहिते झूठ, झूठ ज्यादा देर तक नहीं रहै छै। कखनो ने कखनो सच सामने आबिए जाइ छै। हम अहाँके कहने छलहुँ हन कि हमरा जे भी बात हेतै, सब बात अहाँ सच सच बतायब, लेकिन हमेशा अहाँ झूठ के सहारा लऽ कऽ हमरा सबके अंधेरा में रखलहुँ। आखिर की है? अहाँ शादीशुदा औरत छलहुँ हन, एक बच्चाके माय छलहुँ हन, आओर ताहि पर जाकऽ अहाँ एते बड़का झूठ, झूठ पर झूठ बात बाजि कऽ हमरा साथ शादी विवाह कऽ कऽ हमरा साथ एते बड़का धोखेबाजी अहाँ केलहुँ। अहाँके 10-12 साल के बेटा यऽ और अहाँ कहलियै कि ई हमर बहिन के बेटा यऽ। आखिर की यऽ? किया झूठ बजलहुँ? एते बड़का झूठ किया? अहाँ सच भी तऽ बाजि सकै छलियै हन। केहन औरत छी अहाँ, अपन बच्चा के बना देलियै हमर जे बहिन के बेटा यऽ। अहाँ से तऽ नफरत हुअ लागल हन भाभी। अरे अरे, बहुत बड़का गलती केलहुँ हैं हम। सोचलहुँ कि चलू, हमरा ई ई लड़की बहुत पसंद यऽ, एकरा साथ विवाह कऽ कऽ घर बसायब, लेकिन बहुत बड़का गलती केलहुँ। आइ अहाँ सबके बात मानितहुँ तऽ अहाँ सब बियाह करैतहुँ तऽ आइ हमरा नीक नीक पत्नी मिलता है, लेकिन एहन धोखेबाज पत्नी जे झूठ फंसा कर बाजि कऽ हमरा साथ विवाह कऽ कऽ नाटक रखलक हैं। आखिर की है? हाँ, झूठ बजलिए, हम बजलिए झूठ कि शादी से पहले अहाँ के कह तो हम कि हमरा 10 साल का बच्चा है, तो क्या अहाँ हमरा से शादी करती है? कखनो नहीं करती है, कखनो नहीं करती है। बजलिए हम झूठ, माने छी हमर गलती है, लेकिन अगर अहूँ समझदार रहती ना तो आइ हमरा अते ताना नहीं मारत, ताना नहीं। अरे बचपन से लग अखन तक हम दुख के दुख काटे दिए ना, दुख के दुख। जन्म लेते मैं मर गए, दुनिया से चल गल, कोना कोना बाबूजी हमर पैस फैल का बड़ा केला, फिर जाकर शादी ब्याह करके बहुत धूमधाम से कि हमर बेटी अब सासुर में जाकर खुश रहत। जितने दिन दुख के दिन चले निकल गए, लेकिन शादी के बाद हमर बेटी खुश रहत, लेकिन हमर बदकिस्मती लाग ले गेले। शादी के बाद हाथ के मेहंदी होने छुटले और हमर घर वाला एक्सीडेंट के दौरान मारल गेले, मारल गेले वो, और हमरा पेट में ये संतान के छुड़का गेले। वही डर से, यह डर से हम शादी नहीं दोसर करे चलुआ कि अगर हम दोसर शादी करब तो हमार बच्चा के हमेशा हमेशा बुरा भला कहत, हमेशा गलत कहत, तेरे के डर से शादी नहीं करे चलो। और वह सब सोच के हम कहलो हमर जिंदगी के सहारा एक हमर बेटा या, एकरा लग अपन जीवन बिता लेबे, एकरा लग हम नैहर में रह लगलो, अपने से काम काज केलो, सब कुछ केलो, परवरिश के खातिर। खूब बढ़िया एकदम जे छै से अहाँ कहानी बनेलहुँ हन। और अहाँ की सोचै छी कि ई कहानी सुनि कऽ हम अहाँके घरमे रहऽ देब? अरे हाँ, कहानी ना, ई सच्चाई छै। और पता है जब अहाँ हमर जिंदगी में एलहुँ ना तो हमरा लागल कि हमरा लागल हमर जिंदगी में अंधेरा जिंदगी में उजाला आबि गेल, हमर जिया के सहारा आबि गेल, हमर आगे के मंजिल मिल गेल। और ताहि दुआरे झूठ बाजि कऽ अहाँ ई शादी रचलियै, लेकिन अहाँके ई झूठ के चक्कर में हम ज्यादा नहीं पड़ सकै छी। भाभी हमर ओकरा एहन बाहर करू घर से। हमर एहन ना चलू बाहर निकलू, बाहर निकलू। आब की करबी बौआ, की करबी? बौआ, आ ई कन्या कहीं सच बोलैत होती तब अहें कहियो तऽ। तऽ भाभी अहाँ की चाहै छी कि एकर झूठी कहानी सुनि कऽ एकरा घरमे राखू? अरे हर औरत झूठ नहीं बोले छी, एकरो पास मजबूरी छलै, बच्चा छलै, झूठ बोले। अब शादी बियाह हो गेलै, अब अपना घर के इज्जत के मान मर्यादा के कतऽ उछालबी बताउ तऽ? लोग की सुनते, की कहते? भाभी, रिश्ता अगर केकरो साथ जोड़ै छी तऽ झूठ बाजि कऽ कखनो नहि करबाक चाही, नहि तऽ ओ रिश्ता ज्यादा देर नहि टिकै छै। हमरा साथ एते बड़का झूठ बजलकै किया किया समझ नहि अबैया। देखू अहाँ अगर इएह बात अगर हमरा पहिले कहि देने रहितहुँ तऽ एते बात नहि होइते। अरे अहाँ कहितियै तऽ हम, देखियौ प्रेम दिलसँ होइ छै, अहाँ जे कहितियै अगर हमरा 10 सालके बेटा यऽ तऽ हम की अहाँसँ विवाह नहि करितहुँ? करितहुँ। लेकिन आइ पता यऽ दिलमे कते तकलीफ होइए। आइ अहाँ झूठ बजलियै, अखनेसँ अगर हमरा अहाँ परसँ विश्वास उठि जेतै, काल्हि जाकऽ कोनो भी अहाँ सच बात बजबै तऽ हमरा विश्वास नहि हेतै। ताहि दुआरे एहन बात कखनो नहि करबाक चाही। माफ करैके लेल तऽ हम अहाँके कऽ दै छी माफ, अहाँ रहू घरमे। हम एते बड़का पाप नहि करब जे अहाँके हम शादी कऽ कऽ आओर धोखा देब, लेकिन ई बात गलत छै। केकरो भी डार्क में नहि रखबाक चाही, केकरो भी अंधेरा में नहि रखबाक चाही। जे भी बात रहे अगर केकरो साथ शादी करै छी तऽ हर बात खोलि कऽ कही, कियाकि आइ जाकऽ अहाँ झूठ फंसा कर बाजि कऽ ओकरासँ बियाह कऽ लेबै आ काल्हि जाकऽ ओ बात जब सच पता लगतै तऽ अहाँ ने घरके रहबै ने घाटके। अगर अहाँके अखन हम छोड़ि दै छी तऽ अहाँ कतऽ जाकऽ रहबै? देखू मानै छी अपन गलती हम, लेकिन हम डरे छलियै अगर हम सच्चाई बता देबै तऽ कहू अहाँ हमरा से शादी नहीं करबै, और फिर ई सोचलियै अगर शादी भेला के बाद धीरे धीरे अहाँके सब बात बता देब। बस भऽ गेलै, हम समझ गेलहुँ अहाँके सारा बात। फिर भी अहाँके गलती, अहाँ कतबो बाजू, अहाँके सिर्फ एक ना एक बेर अहाँके बता देबाक चाही कि हमर बेटा अइ, हम शादीशुदा छी। अगर मान लियौ हमरे शादीशुदा रहितियै हम आ हम अहाँसँ झूठ बाजि कऽ बियाह करतियै तऽ अहाँके कते मनमे तकलीफ होइते? होइते। दर्शक बंधु, अहूँ सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी, अगर कतौ भी अहाँ सब शादी बियाह लगेने छी या शादी विवाह करै छी तऽ कोनो भी बात रहए अगलाके खोलि कऽ कहियौ। आइ काल्हिके जे शादी बियाह होइए बहुत झाँपि पोति कऽ होइ छै, गलत फोटो देखा कऽ, गलत तरहसँ लड़की देखा कऽ, आओर बादमे शादीके बाद बदलि देल जाइ छै। लेकिन एहन कखनो नहि करबाक चाही। रिश्तामे तऽ एहि सब तरहके चालाकी देखेबाके नहि चाही। जे रिश्तामे ज्यादा चालाकी देखायल जाइ छै वएह रिश्ता बादमे जाकऽ टूटि जाइ छै। रिश्तामे दरार कखनो नहि अयबाक चाही। रिश्ता प्रेमके बंधन छै, एक दूसरे के साथ जब तालमेल बैठे छै तबे जाकऽ एक दूसरे के साथ रिश्ता जुड़ै छै। ताहि दुआरे अहूँ सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी, अहूँ सबके अगर कतहु शादी बियाह लगैए तऽ अहाँ सब खोलि कऽ अगलाके कहियौ और एना अंधेरामे छुपा कऽ कखनो नहि राखब। अगर ई कहानी अहाँ सबके पसन्द आयल हैत तऽ अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करब, वीडियोके लाइक करब और ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर करबे अपने सब। Facebook page A M film production के अपने सब फॉलो करब, हर दिन नया वीडियो देखो के मिलत। इएह के साथ फेर नया कहानी लऽ कऽ पूरा टीम के साथ आयब। जय मिथिला, जय मैथिली।